कुमरठल्ली जे छै पढ़ै से पहिले एको गो काम करि कऽ जेतै स्कूल कॉलेज पढ़ै लए लागै छै इंटरव्यू एकदम इंजीनियर बनि जेतै से हाथो ने बटबै छै काम काजमे बस उठै छै सुति कऽ आ कॉपी किताब लै छै आ जाइ छै आ मेकअप करि कऽ पोति कऽ भौजी हम जाइ छी पढ़ै लए बुझलियै कैंपस के ढीलो भए गेलै हमरा अच्छा अहाँ तऽ बस खाली पढ़ाई लिखाई में ध्यान देबै घर के काम काज में ध्यान देबै तऽ बियाह हमरा बुते उ काम काज चूल्ही चौका के बस के बात नहीं छै हमरा आ ई जे हमर किताब पर चाय तेल कथी कथी कम से कम इज्जत करू अपना नहीं पढ़ल छी तऽ कने किताबो के हम इज्जत पढ़ल करू नहीं छियै तऽ ई बताबू ससुराल जेबै तऽ कथी लए कऽ जेबै नौकर चाकर साथ में भेज देत अहाँके भाय नौकर चाकर के जरूरते नहीं पड़तै हम अपने पढ़बै लिखबै हम अपने नौकर राखबै हम अथी करबै जागीर करबै तऽ अच्छा जागीर करतै लागै छै अखनिये नौकरी मिल जेतै अच्छा, ठीक प्लेन छै। चलाब राम एरोप्लेन कहानी हम नहीं सुनै ले चाहै छियै हमरा नहीं चाही अरे राम जाओ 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 कहानी। अहाँ से हम हम मुँह जाइ नहीं छियै लगबै पढ़ै लए चाहै छियै जाओ जाओ। आगे माय हौले हौले बेनी या डोला बेरा से दार आगे my ला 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 मम्मी डे आब नीक लागै छियै ना मैं हाँ रे बेटा आइ तऽ तू बहुत एकदम सुपर लागि रहल छी लगै छै जेनाकि एकदम सलमान खान हीरो नाहित हमर बेटा आइ लागि रहल छै लेकिन बौआ हाँ आखिर किया एते जे छै से सोच ढेर कऽ कतऽ जा रहल मैं डे हाँ रे रोड उठिन पार्टी चलै छै पार्टी छै तऽ दोस्त यहाँ पार्टी छै तऽ पार्टी में तू केला जेबही रे दहाते आबै ला तब ने जाइ छियै बाप रो बाप ई छोरा सठिया गेलै हन बाते नहि मानि रहल छै आँय कथी रखने छी रे ई आब आइ गे मैया मर रे ई कथी लऽ कऽ जे छै से कतऽ जा रहल छी रे पार्टी में जाइ छै तऽ ई गुलाब के फूल लऽ कऽ जाइ छै हाँ आँय हाँ हमरा तऽ समझे नहि आबै छै लेकिन सुन हाँ समय साल ठीक नहि छै तू सीधा जतऽ जाइ छी हाँ। पार्टी में तऽ ओतऽ जो आ सीधा कतौ जे कोनो बदमाशी आर नहि करिहे जो ने रे मैं आब छोरी सब पसंद करते ना गे माय गे माय ई छौड़ा लगै छै कि हम कहै छै जे बच्चा छै लेकिन ई छौड़ा सठिया ले छै रे तोरा जे छै से खूब धूमधाम से हम बियाह करबो किया नहि जे छै से कहै छै घघा हो बता हो सब जे छै से किया नहि पूछतै केहन केहन के तऽ बियाह होइ छै हमरा बेटा के की भेलै हन देखो छौड़ा चलि गेलै हन छोरी पटेबै ना आइ छोरी पटेबै ना छोरी पटेबै ना काय छोरी कतऽ जाइ छै भेलै रे लबलू लवलू हँ लवलू मतलब याल लोपलू यल ए छोरा देखी कहै छौ फरिया के बोल की कहै लए चाहै छी तू बुझलिए याल लबलू मतलब तू I love you कहै छी हमरा माँ हमरा हाँ आ तोरा मुँह पर थू रे बोदर खसुआ टटीबा तोरा ओए तोरा बोदर खसल छ आइ अपन अपन सकल देखना छी ओए मोर अपन सकल देखना छी तू हमरा I love you कहै बला आँ कोरही फुट्टा कहीं के सर धुआ टाटी वाला हेजा वाला कहीं के नहीं तो ओए मोर मोरले एकदम से कमर बांधना छी हैं हमरा I love you कहै ला चललै ह भाग एतऽ से जो भाग भाग एतऽ से फौती वाला कहीं के टाटी वाला नहीं तऽ जाइ छै हमहूँ घरमे बाबूके कहलियै तोरा गोतर गोतर तोहर अङ्गना जाकऽ डेंगे तो बुझली ने रुक फौती वाला रुक बना तोरा देखा दै छियौ जाइ मायके रहै लए मारलक छोरी जाइ छी बड़ी कस के भूख लागल है कहाँ गेलियै ये मिरचैया वाली ए, कथी भेल खाना भेल असगरे कते खाना भेल करैत रहै छी असगरे पकबैत रहै छी अहाँके बहिन जे लट छिलकी बस उठैया तैयार भए कऽ भागि जाइया अहाँ पैसा दए दै छियै खाइ लए ओकरा बाहर तऽ की करियै तऽ तऽ बनबै ओकरा पढ़े ला रखने छियै पढ़ेबै लिखेबै कोनो डॉक्टर इंजीनियर बनेबै हँ, ठीके छै। कोनो अथी नहि बनेबै दोसर के बहिने तऽ घास काटतै आ गोबर उठेतै चिपरी ठोकतै अच्छा तऽ हमहूँ जे कनि मनि पढ़ल रहियै घासे काटै लए अहाँके खाने बनबै लए जाओ जल्दी खाना निकालू पेट में जेना चूहा दौड़े जाओ जा जा देखी चप्पल टूटि गेलै ताहि ला कनै छी ही जाउ ने लड़की दोसर खरीद देबौ आँय माय चप्पल टूटि गेलै ताहि खातिर नहि कनै छै माँ तऽ कथी ला कनै छी 5 रुपए के चप्पल टूटतै नहि कनि बढ़िया नहि बुझै छै पहिले बात का है ना हमर पर उंगली उठत ई चप्पल ओहि उ लकबा वाला के कारण से का टूटल छै कोड़ी बा बाजार खसुआ टाटी बा के कारण से पूछू पूछू कोन लकवा वाला गे अपने टा के उ बुटबा छोरा आनन के आनन के नहीं कुबरी उ के नहीं कुबरी वाला छोरा हाँ हाँ ओ जे भुटवा है से आ उ ओकर माय के नाम ललमुनिया के बेटा उ तोड़ि देलकै तऽ की भऽ जेतै दोसर खरीद लेबै गए तऽ चप्पल तोड़ि देलकै तऽ कथी भऽ गेल हंसी मजाक टूटि गेल तोड़ नहीं देलकै रोड पर एते टा के गुलाब के फूल लऽ के ठाढ़ छलै हमरा कहै छै कि I love you love you से कहै छलै अरे बाप रे बाप हाँ। उ सार कुबरा के ई मजाल कि हमरा बहिन के I love you कहत सार चीर देबै। हे लाठी लाठी ला, लाठी ला, लाठी ला। इहे दुआरे बहिन के हम बाजार हाट पढ़े ला भेजै छी। हैं? आ ओहि चौरा के हमे ना बटे मारलिए। मारले के ना कुबर पचका। लियो, लियो, लियो। चल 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 तो ओकरा घर। हाय, ओकरा कथी ला मारबै? उ बेदरा छै। बेदरा अहाँके है। बहिने कुछो करे जाता चियलट नहि छेलै। भैया, हम कुछो नहि करै छलियै, हम रोडे रोडे आबै छलियै। आइ तलक हमर गलत बात कहियो सुनलह? से तऽ आइ तक नहि सुनलियौ हम। हँ, तब ओतने टा के कुबरा चोरा हमरा I love you. ओकरा तऽ बोलैयो ला नहि, I love you केना कहतै बताबू? गे, तू चुपचाप रह। नहि, चल, हम ओकरा फुरफुरा दै तू छियै। चल। हँ, तू चल, तू चल। हमहूँ अयबै। चल। चप्पल चल। हमहूँ अयबै। तू आ चाहे नहीं आ। चलू, हमहूँ जाइ छियै। मैं मैं मार के ले हल्ला करे देली हन रे? मालक। के मारलको? छोरी। आ ई दास छौरी? हाँ। अरे तू तो दोस्त के जे छै से पार्टी में गेली गे। मैया गे मैया रे, कोन चकठवा टटीवा मुरी मचरा के भेले तोरा जे छै मारलको ना भ करे? के छले रे? कोन तोरा हम एका सब छोरी पढ़ि तऽ जाइ छलै ने, तै छोरी हमरा टिटली रो टिटली, तऽ हम कहलियै टी अबलू। कथी कहली रे? आँय, कोन छौरी छले, कोन जनमलवा डाही छले जे हमरा बेटा के ना केलकै? ना तकरा हम जे छै भंगठी करे झट्टा पकड़ के ओकरा जे छै ठीक कर देबै। देखो, के छले रे? नाव कहने रे बेटा। मंगला के छले बहिन। मंगला के बहिन? हाँ। आँय? हाँ। मैया के मैया, आँय, ओकरा कुछ लाज शरम होइ छै जे बहिन के काबू में रखतै सम्हारतै, आ उ दाम छोड़ने रहै छै। हमरा बेटा के केना गारि देलकै, ना मारलकै हन? चल, तू चल। हाँ? आई लाश गिरा देबै। कहाँ गेली? बाहर निकलो, घर से बाहर निकलो। हाय। निकलो घर से की बाहर। भेलै, की भेलै? ई बेटा के इहे संस्कार दै छियै कि हमरा बहिन के I love you कहत? हैं? I इहे love you। संस्कार दै छियै? लोक बाल बच्चा के बाहर भीतर पढ़बै लए जाय के मतलब की? कुछो से कुछो कहि देतियै। ई बात हम नहि मानि सकै छी। हाँ, बौआ। हाँ। सुनू, हमर बेटा पार्टी गेलै रहे दोस्त के पार्टी में रे। अनिया, हाँ, अहाँ सर जे देखे में केहन लगा कलंक कुबरा। के डर होइ। I love you कहली, I love you कहली। खबरदार। सर काटि देबो हम। कथी के खबर रे? अपने बेटा से पूछियो ना, हमर तक हमर चप्पल तोड़ देलकै, हमरा I love you कहलकै, पूछियो ओकरा से। अच्छा, हमर बेटा एहन तऽ आज तक जे छै से ककरो मोरी उठा के नहि देखै छै। हमरा बेटी उठा हमरा कहली कि नहि कहली, पूछू। नहि कहलक। सुनू, आइ जे हमरा बेटी ओठमा जाइ छै, तू हमरा शांत रह ना। सुनू, हमरा बेटी ओठमा जाइ छै, हमरा बेटी के ननैद सब जे छै गे my, बिखन बिखन के एक से मजाक करै छै, आ से हमर बेटा घुरि कऽ नहि ताकै छै, आ कलंक दऽ रहल छी। तऽ ओहिने कहि देलक, हमर ननद झूठ बजै छै। आ रोड पर चले रहे, जाय रहे पढ़े ला, बेचारी पढ़ के आवे रहे, I love you, I love सत you. झगड़ी हाथी झगड़ा लगबै ए, लए आलू। बेटा से पहिले पूछू। हे, एकरा से बजली? हाँ, की बजली? नहि। की बजली? बस नहि बाटली। की बजली? भाई, बस, खबरदार। बोल, की बजली? पहिले नहि बजली, पूछब हाँ? जे मारियो नहि। नहि। खो तऽ ए, मैं के क्रिया। मुहे तोड़ देबो फौती चुप वाला। चाप, चुप चाप। मैं के क्रिया खो, मैं के माथा पर हाथ धऽ के क्रिया हाँ, खो। खो क्रिया। कहू तऽ नहि खो ने कहू। क्रिया, तब हम बुझबो। खो ने रे। सही बोल बेटा, तू हमर बेटा छै, पहिले कह, तू हमरा माय के सामने में जे हमरा बेटा के मारते से नीक भेलै? तू ई पहिले बता, ओहि छौड़ी के I love you तू ठीके कहली हन? आँय? नहि। क्रिया खो ने क्रिया। ए, माथा पर धऽ के क्रिया। नहि देबै, नहि देबै। किया नहीं खेली? मैं मर जेतो, मर जेतो मैं। पूछा दिया पहिले। झूठ बोलबी पूछै तऽ लए दियौ ना। सुन, पूछै लए अगर दियौ। तू क्रिया खेबही तऽ हम मरि जेबो। तऽ आइ तऽ माय जिंदा छौ तब एते जे छै करै छै, तब रह देतौ, तोरा मारि देतौ। सही कह, छौड़ी के कहबो केली हन? नहि। रे सही करे चकटवा, शपथ खो, शपथ खो। नहि देबै। आँय? नहि देबै। क्रिया नहि खाइया एकर क्रिया नहीं मतलब खाए के मतलब कहने है, कहने है। हैं? एहने एहने संस्कार बाल बच्चा के दै है कन। एते उतावल भए गेल जवान जे भए गेल तऽ किया ने बियाह करै छै अपन ओतने बेटा के के? नहि, देखा ना, हम मार ना दै छै ओकर गारि पर, देखा ना कने। देखियौ, देखियौ, ई देखो, कता छी ओकरा देखियौ देखो, ओंघरे कथी ओंघरे। लागल है। बौआ, हम तऽ कहलियै हमर बेटा बच्चा छै, नन्हा सा छै। एक्सेप्ट पहिले करबाओ। लेकिन हम तऽ समझ नहि आबै छै, एकरा बात से लागि रहल नहि, शपथ खा रहल छै। तब पूछियो पहिले, क्लियर करबाओ। हमर पहिले बियाह के सब ऐ, बेटा बेटी बच्चे लगै छै। फोन से ननद का I love you, I love you कहलियै, मुँह ना काना बाबू। तू हम चकठवा, तू जे ओकरा I love you कहली से रह देत? तू कले खानदान में दाग लगा रहल छै। बाप के आइ जे छै से 20 एना कोस नहि में मानब। नाम छौ। फेर एकरा मारू पकड़ि कऽ कुटू आ बढ़िआँ। सब नाम गाम जे छै से सब मान मर्यादा तू मिट्टी में मिलावे ले जा रहल छी रे बोल चकठवा। ना रे, बोल ना, कहली हन? नहि डहलियै। देखियौ कही अखन ना जे कहलियै, नहीं तऽ मुंह फुला देबो। डहलियै। कहली? एक बेर डहलियै छलै। देखी, देखी, एक बेर कहलकै, देखली, कहलकै ना, कहलकै ना। छोड़। ए, ए, छोड़ दियौ, छोड़। बचाइ देबो सर, मारिए देबो, मारिए मार देबो। दियौ ना, नहि मारू बेचारा के आब। कुपा तर कहि के कुबरा घुबरा नहीं। केहन जे छै से कुल में केहन कुल हसाम जन्म ले रे? आँय? देखलियै? बेटा छै कि तू जे कहै छै छै कि हमर बेटा कोनो ताइये के नहीं है, कोनो ताइये के नहीं है, जेना I love you जानै है। एना नहि है, शांत रहो, टोला मोहल्ला के लोग सुनते, ओहिना कहै छै जे हरदम की सुनतै? शांत रहता, हमरा जे रोड पर बीच चौराहा पर कहलकै तऽ लोक नहि देखलकै? ओतऽ लोक कते देखल हेतै, कते जाय आबै हेतै लोक। इहे संस्कार देन हम बाप रे। गांव घर के बहिन सबके बहिन भेले, गांव घर के माय सबके माय भेले। आइ के बाद कान हम पकड़ की के जाने उठबो गेलियै कोनो छोड़ी के एनाही हमरा परसू आबै छलियै चौरी से तऽ कहल के मुखिया जी ये ललमुनिया अहाँ अपना बेटा के समेट लिअ। तऽ हम कहलियै की भेलनि मुखिया जी, आ तऽ बहुत बड़ा घटना भऽ रहल यऽ। ये तबे नहीं एकर शिकायत पूरा हम सुनि रहल छी। भैंस चरावे जाय तऽ भैंस चरावे छोरी सबके अथी गाना करत रहे, गाबैत छेड़खानी रहे, करत सीटी रहे, मारैत रहे। बकरी चरबनी छोरी सबके छेड़खानी करत। चल हसम जमीन हां देखिए मारि देबो तोरा। संस्कार आई 20 बाल वर्ष में बच्चा हमरा कही। घर वाला के नाम चलैया आ सब मान मर्यादा एकटा टीरा चकठवा मिट्टी में मिला देलक। कोबरा नहीं करे। बौआ कोनो नांगरो रुल्ला से बियाह कर दियो ओकर, तबे सुधरत। एक औरत के औरत के दे जाला कोई बेटी वाला जे छै से कोई रखने छै, मुंह बने छै जे हमरा बेटी से बियाह कऽ लिअ। आब कतौ जे छै भेटतै कनी नीक लड़की, कोई संस्कारी भेटतै तभी ने हम ओकरा एकरा के संस्कारी मिलत? अगर मिलबो करत तऽ टाइम लागत, लेकिन अपन बेटा के समझाबू ना, राह चलते चलते छौरी मौगी के जे लाइन अने तऽ रस्सा लगा के बांध के रखू। हाँ, घर में पहिला बेर छले तै दुआरे माफ कऽ दे। आब जे आइलो लुल्लू कहत तऽ ओकरा कंठ तोड़ि देब हम, जे कहि देली। बौआ कहलहुँ कि जे आब देखियौ कोनो गाय गोरु तऽ नहि छै बान्हि कऽ रखबै। कहलहुँ कि अगर अहाँके ससुरारि में हेतै कोनो लड़की ससुरारि। फटलो पुरान तऽ देखियौ। है उहे काज करै छी, एने नहि, चोर नहि, चक्का नहि। के हम बियाह करब, एकर चोर ओ चक्का बियाह के बियाह करे करब। लायक छै, आँय, ओ बियाह करे लायक छै। नहि नहि पागल नहि, अगर। हमरा गाम में नहि छै कोनो। चैता के जाइ छी बुझलियै ने, पहिला गलती माफ करै छी, अगला बेर से करत डाँड़ हाथ तोड़ि देब। चल आ ये अहाँ कोना कहै छलियै हमर बेटा अखनी दूध पियै छै? सबके माय बाप के बेटा लगै छै दूध पियै, लेकिन हाँ। बेटा करनी छुतहर केहन करैया? चल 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 दियौ, चल। चलू अपन बेटा के समझा लिअ। मुँहे तोड़ देबो। देख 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 देख, सब चबसी नया दे रहे का। जाओ जाओ चल ना। कथी लए एते कहि रहल अकले छी अहाँ सब? बकलेल छै, छोड़ दियौ, अहाँ समझा देब अपन बेटा चल के। चल चल चल, चैता के जाइ छै अगला बेर से मैया रे टुनकी बात आइ चल कहल करे गाय गोरु नहि तऽ बान्हि कऽ रखै ला। आइ जे सब तोरा हम पढ़ाइयो हम छोड़ा दै छियौ, चल अब जेना हेतै तेना हम तो हम जे, लेकिन आखिर एकरा से बियाह केना हम के करतै? जाइ छी अपना बहिनोई के फोन करै लए, अपना बहिन के, आ देखते वो फटलो पुरान कोई लड़की वाला हेतै तऽ एकरा बियाह कऽ के हम अथी कऽ दै छियै रे।